आ कहियो की हेतै अहाँ जे भरि दिन होशियार रहै छी घरमे। हँ, काम करे थे घर में। की काम करै छी? बर्तन उर्तन हँ? धो रहे। आ चुप, बर्तन सबटा हम धोइ के आलो। चाय बनेने रहियै तऽ एगो ससुई ने दूगो गिलास रहै से बर्तन धोइ छलियै। हँ, खेल खेलाइ वो छियै। दोनों बर्तन था तो हाँ? उसमें मैं धो रही थी। तऽ कनि इहो भेल जे खाना बना दै छियै, एम्हर दियादनी लागल यऽ तऽ। हँ, तो खाना बनाएंगे अभी, खाना बनाने को इतने सुबह सुबह खाना खाली बनाते हँ, हैं। सुबह सुबह लोक खेतै ने। देखियौ, अहाँ लेल सुबह सुबह छी, लेकिन देखियौ कते टाइम होइ छै तो जे क्या काम हो गया, टाइम हुआ तो अभी देखो। बनाएंगे ना, बनाने का टाइम है हँ, तऽ ना। घरवला फोन करैए ने से कहियौ जे लऽ जायब या हमरा से अलग भऽ जाउ। ठीक छै ने, हमरा से अलग भऽ जाउ। ई कहीं खटखट हमरा नहि पसन्द यऽ, बुझलहुँ ने? हमको कहाँ खटखट कर रहे हैं? खटखट तो आप ही कर रहे हो। हम करै छी कहीं हम खटखट? कहाँ कर रहे हैं खटखट? हँ, कहै छै आज आयल आ गोर लागऽ दे, आगूके जनमल गोर लागऽ दे, से करै छी। हँ, अहाँ जे आइ एलियै हँ से अहाँ बड़ गिठै छियै आ हम जे 10 सालके छियै से हम बड़ छुछुनर छियै। हँ। हमें नहीं पता। हँ, तऽ अहाँके एनाहिते किछो नहि पता। तो आप ऐसे बुझलहुँ? बातें क्यों करती हो? अहाँके माय के सिखेलक कि नहि सिखेलक? माय के सिखेलक जे सासुर लोक केना रहै छै से? हँ, एतऽ के माय नहि यऽ, हम अहाँके साउस नहि छी, दियादनी छी, बुझलहुँ? दियादिनी में कैसे रहते हो इतना तो पता ही है हमको, लेकिन हाँ, सास ससुर नहीं है तो से क्या जे हुआ? पता रहिते ने तऽ हम भोरे उठतियै, अङ्गना घर करितियै, खाना पीना बनैतियै, बुझलहुँ? तो सुबह सुबह नहीं लेकिन उठ अहाँ पाती। छियै महारानी। अहाँके घरवला रहैए विदेशमे तऽ अहाँ महारानी छियै आ हमर घरवला जे रहैए गाँवमे तऽ हम छुछुन्नर छियै। हँ, हम कह रहे कि आप छुछुर ना रहो। हँ, तऽ ज्यादा ज्यादा जुबान नहि लगायल करू हमरा। हम आपसे जुबान नहीं ला ठीक रहा छै है। ने, नहि तऽ जे ने से कऽ देब हम, जे ने से कऽ देब। आ यौ देखियौ तऽ मौगिया कऽ। हँ, ई ई ने काम करै छै ने काज करै छै। हँ, ई अखन उठलखिन हँ महारानी आ दूगो चायके बर्तन के धोइ देलकै हँ। चिल्लाते रहते हो, मैं आ रही हूँ देखै बाहर छी से। कतऽ जेतै बाहर? कतऽ जाइ गाँवक छै? पुतहु भऽ कऽ। कतऽ जाइ छै अहाँ? कतऽ जेतै बाहर बाहर? जा रही हूँ आधे घंटे के लिए। देखै छियै ने मौगिया कऽ, ई एकर घर वला के घरके फोन पुतहु एतै छै। तऽ कहियो लऽ जाइ। ठीक छै ने? एकर बात अभी मत हमरा खाली धीरे बाजू। धीरे ई जे बाजै आधा छी। आधा घंटा के लिए बाड़ी झाड़ी में जे जाइ छथिन, कथी ले जाइ हमरा की छथिन? पता की करै लए जाइ छी। हँ, सएह ने हँ, कहलियै तऽ हैया। अहाँके नहि किछो पता, बुझलियै? गाँव घरमे जे छै ने कि अफवाह फैलै छै, पता यऽ हँ, अहाँके? तऽ फैलाइत रहतै, बुझलहुँ ने? भायके कहियो लऽ जायत, बुझलहुँ? हमरासँ नहि हैत बात, हमरासँ नहि हैत बर्दाश्त। हम भायके कहै बुझलहुँ छी ने? अहाँ, अहूँ कहियौ ने। हम तऽ हमरा कहियो फोनो करैया? हमरा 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 कहियो फोन फोनो करै छै? करैया? हमरा हँ फोन करै छै? हँ, तऽ रहऽ दियौ तऽ तखन। घरके पुतहु छै तऽ घरके हँ, तऽ पुतहु जकाँ घरक रहत। पुतहु छै तऽ काल्हि हँ? खुना जहन उड़ि जायत ने तखन लैत रहत, तखन लैत रहब। अहूँ बड़ पक्ष अहाँ लड़ै सब तऽ छियै ने। हम अहूँ कथी लए बड़ पक्ष पक्ष लड़ै छियै ने। लेबै? अहाँके आँय? भेल कहल एको बेर जे हम की करै लए अहाँ जेबै से? हँ। हँ, तऽ अहूँ मना केलियै? हँ, तऽ अहाँ हम मना केलियै? हँ, तऽ मना नहि केलियै। आधा हँ घंटा के लखन कथी करऽ हँ, तऽ गेलियै? गेल है, की करै लए गेल है से अहाँ बुझियौ, अहाँ बुझियौ। हमरा कोन काज यऽ केओ समाज के बिगाड़ देते। हम जे किछु कहै छियै ने ओ सबटा विक्रम भैया हो। आइ की भेल? हे भौजी। हँ। अहाँ घर में इहे अदौरी पारैत रहबै? की करबै, अहाँ पारि देबै? अहाँके दियादनी की गुल खिलावे नहीं समझै छी। आइ की गुड़ खिलाबै छै? की अहाँ कहै छियै? अरे, अभी हम रास्ता में देखलू हम एगो छोरा से बतियाइत। छोड़ा से बतियाइ? हाँ, ध्यान नहीं दै छियै अहाँ। यौ, ध्यान नहि दै छियै। ई मौगिया, ई मौगिया हमर नाक नाक आ झोट सबटा कटा देत। ऐसे की होय? बुझलहुँ गाँव ने? समाज बिगड़े है। आ ई मनसा के जे कहै छियै ने, मनसा हमरे भैया के बोलाइयो, हम आइयौ। बताइयो, बताइयो। अभी हम देखलियै ओकरा से बतियाइत। देखै छियै यौ, आ एगो सुनू तऽ, की कहै छै? की देख देख कहै छै? ई आबे ना हो फुचका भैया। ई फुचका की कहै छै? की? देखलियै हम टेंगरा के बेटा से बतियाइत अभी तोर छोटकी के। हम तऽ पहिले इएह कहै छलियै, दालिमे किछु ने किछु काला छै, ताहि ऐसे दुआरे गाँव मौगी समाज एना बिगड़े करै है कि छै। नहीं बिगड़े है? दोसर के बेटी पुतहु सब देख देख के बिगड़। आइयौ। अपना आँखि से देखलियै? अभी आँख से हम देखलियै। की चौको पर बतियाइत हम जाइ छियै तऽ देखलियै? हमरा कहै छै जे मैं तोहर भाबो जे छौ, जे छौ बतियाइत रहै छौ। की बतियाइत हम देखलियै? आ खुलि कऽ हम अरे कथी दुनू बतियै? चिपैक के बतियाइ छलै। चिपैक के बतियाइ है की बतियाइ? चिपकि कऽ बतियाइ तऽ? छलै? हे भगवान! निर्लज्जी मकई वाला खेत नहीं बगल में हमरा देता घरमे चलि आयल ई छी। मटर वाला खेत है, ओहि के बगल में हम देखलू बैठे। अरे, अखने गेली है, बुझलियै? हम एखन आइयो। तोरा अभिये तऽ हमहूँ देख के एलियै। हम जे किछु कहै छियै ने, बुझलहुँ, तऽ हमर कोनो मोजर नहि दै छै। आ हम जे मनसाके कहै छियै, ई मनसो हमरे अथी करै छै, बुझलहुँ? हम हमर ककरा कथी गलती कहियै? छै? ओ मौगी नहि घरक काम करै छै, नहि काज करै छै। देखै छियै, हमर हाथ ओ तऽ हम लागल, देखे हँ? के बता आ देली। मौगी गेलै घूमै। आ तऽ छाड़ा के फोन करै छै आ कहि जाइ छै जे अपन जे छै आम धाम लऽ नहि के हमरा चलि लागे जो। करैत रहै। अरे, ई की कहूँ, जहिया से आयल ने हमरा घर, खाए के नाश भऽ गेल हमर घर, बुझलहुँ? नाश भऽ हमरा गेल। तऽ कह की कहे के छलो हँ कि आब तू आइ सब अपन देखियौ घर के कथी सम्हार। देखियौ। कथी देखिएगा? कत्ता देखिए? कत्ता मटर वाला खेत? आइ मटर वाला खेत है ना, ओहि के बगल में हम देखलियै। हम देखै छी। हम जाइ छियै। हवा एलै तऽ आइए, कतऽ गेल रहियै अहाँ? बाहर बाहर गए थे। बाहर कतऽ की करै लए गेल रहियै? हँ? ऐसे गए थे, कुछ काम एक से मार गए। गाँव के जे मारे पुतहु का। छै से बाहर जाइ छै। आइए, हम अहाँ से बड़की बड़का छी, 10 साल अहाँ से पहिले कतऽ जाइ गेल छलियै छियै अहाँ? कतौ? बाहर गुल गए खिलाबै थे। छियै अहाँ? हैं? गुल खिलाबै छियै? कैसा भूल? कथी गुल? कतऽ ई गेल मॉडल छलियै? जमाना के बाहर ही अपना गए थे, बुझै काम छी से गए मॉडल। थे कुछ। हँ? की मटर वाला बाहर खेत में कोन कथी काम छड़ा रहै? साहब चक्कर चलै छै तोहर? कोन काम पूरा नहि कऽ दै छी जे अहाँ बाहर गेल रहियै? है के चुप। देखे कथी मुँह चपान कथी लए गन्दा करै छी? तऽ ककरा कथी से लए मिलै पूजा लेल करबै? गेल? पूजा हाँ? करबै? हाँ? ककरा से मिलै लेल गेल रहियै से तऽ कहू। किसी से नहीं मिलने के लिए गए तो कौन कह रहा है देखै किसी छी, मार सीधा ना तऽ मारब, तू सीधा केहने छेप छै, जायत। बुझले? सीधा छेप जायत गाल पर में। ककरा से अरे मिलै हम लेल मारबै गेल तऽ रहियै? कहतै जे छै मारै छै। सएह आबो के हम फोन करै छी, ठीक छै ने? आ नाक झोट काटि कऽ ने से विदा कऽ देब टकला कऽ कऽ, ठीक छै ने? हम कुछ नहीं कर रहे, किसी के साथ कोई चक्कर नहीं चला रहे। कौन कह रहा है कि ए चक्कर को जते चला अहाँ रहे? जे अपना आपके लोक होशियार नहि बुझै हमें छियै ने नहीं तते पता होशियार ना नहि छियै अहाँ। हम गए थे किसी काम से। कोन देखी काम तऽ छल अहाँके? फुल्लोजी करै कोन छै काम सर छल समाज अहाँके? झूठ बजतै। कोन काम छल से कहू तऽ? घरके कोन चीज हम पूरा नहि कऽ दै छियै? अहाँके घरवला रहै ओतऽ, एक तऽ हम अहाँके एकरा सबटा से चीज अहाँके पूरा फोन कऽ करै छै आ घरवला के हाँ, फोन कर काल्हि तकर मेरे बाद घर वालों को क्या फोन करके बताओगे? खाना कथी लेल खा ले कहू गे? रहे हो, अहाँके दे रहे हो। करनाम, अहाँके करनाम। केकरा साथे चक्कर मेरे छै तोहर? सुनील नाम है एक लड़का का, तो मैं उससे बात करती थी, लेकिन मैं अब छोड़ दिया, मैं वो गई। सब नहीं करूँगी। मन न गे मार न गलती लज्जी हो गया हाँ? तो घर मन के लज्जी अहाँ ई सब करलियै? तो जब जो गलती हो गया तो हो गया था ना, बार बार उसको लेके- गलती हो गया तो हो गया। मान ली मैं अपनी गलती। गलती मानला से की है? तऽ चलि जो नहीं हर हाँ? आगे तो मैं आते हैं नहीं। की हाँ? तो मैं क्या क्या करने के लिए आज जाऊंगी? चल, जब मैं अपना अपन कपड़ा सब पैक करू। नहीं। चल नहीं, काटि कऽ राखि देब हम। तो यहाँ से हम जाए क्यों? ए, मौ, हरियर, यहाँ अथी करबै तऽ छोड़बै ने।